ई जे अहाँ देखै छियै ई दिवाली के राति हुक्का पाती खेल रहल छी। ई रोड पर खा छियै, ओतऽ से कनिया बाबू देखै छै। एतऽ देखियो अखन कनिया हुक्का पाती खेल रहल छै। कनिया के माथ पर साड़ी खसि पड़ल रहे। आब मम्मी के देखियो, मम्मियो खेललके हुक्का पाती। देखियो मम्मी छै हमर, ई हुक्का पाती मम्मियो खेल लेलकै। नमस्ते, नमस्कार, प्रणाम सब मिथिलावासी का। तऽ अहाँ सब केना छियै? आशा उम्मीद छै कि अहाँ सब गोटा माता रानी के आशीर्वाद से मस्त हेबै अपन अपन जीवन में। हम सेहो अहाँ सबके माया प्रेम से बहुत नीक छी। तऽ अखन जे समय भए रहल छै कते? 2 दिन के 2 बजि रहल छै। हमरो के देखै छियै एतऽ दहेज में खा सोफा पर बैठल छी, मतलब कनिया लाबने छै जे सोफा पर, से सोफा पर बैठल छी। तऽ आजुक जे दिन छै से बहुत स्पेशल दिन छै मिथिलावासी के लागी, देशवासी के लागी, संसारवासी के लागी। आजुक दिन जे छै बहुत नीक दिन छै। तऽ सबसँ पहिने देशवासी, मिथिलावासी, जते कोई हमर देशसँ इष्ट मित्र साथी और कोई देश विदेश कमबै लए गेल छै, सब गोटा के दिलसँ हैप्पी दिवाली। सबके माता लक्ष्मी के आशीर्वादसँ सबक घर खुशी है, माता लक्ष्मी सबके खुशी करे से कामना करै छी। तऽ सबके बहुत बहुत शुभकामना छै दीपावलीके। तऽ अखन हमरो आरके दिवालीके तैयारी करि रहल छी, तकरे ब्लॉग आइ बनायब। तऽ लास्ट तक देखब अहाँ सब। आइ दिवाली हमरो आरके कनंग बनबै छी, मिडिल क्लास के घरमे दिवाली केहन होइ छै, केना होइ छै, से सब अहाँके देखायब। गरीब घरमे केहन होइ छै ओहो देखायब। तऽ 2 दिन 3 दिनसँ ब्लॉग अपलोड नहि भेल एहि खातिर कि नजदीकमे भागवत अष्टजाम होइ छलै, भागवत कीर्तन अष्टजाम होइ छलै, तऽ बड़का बड़का साउंड लगल छै, तऽ ओहि कारणसँ नहि हम शुरू करि पाबलहुँ। अखनियो साउंडके कुछ मुछ आवाज आबै छै। आब देखब कि एडिट करैत कला कते एडिट भए सकै छै कि कॉपीराइटके डरसँ नहि वीडियो ब्लॉग बनबैत रहियै, ततेक लागि दिलसँ क्षमा मांगै छी। तऽ चलू देखब। अखन बतिहार बाँटै छी, आइ रंगोली बनायत, ताहिके लागि कलर तलर रंग लेने छी। कथी कथी रंग लेने छी? कलर रंग होतै। हाँ, 2-3 कलर के भूसा चौर तौर करी कदी रंगोली बनबै के लागि रंग लेने छै और बाजारो से बहुत चीज लाइव लेने छै। तऽ जाइ छी बतिहार हम बनायब आ ताब आ बतिहार कनियो बनेतै, ताब ओ रंग आरो सुखै लए देने छै, से सब और काम ताम छै से सब करतै। तऽ चलू देखबै छी अहाँ सबके। चल देखै छियै अखन हम प्लेटमे लए कऽ सगठे दीप राखि रहल छी। सगठे दीप भए जेतै जलबल, ताहिके बाद देखब कि की करै छी। हम प्लेटमे बहुते दीप, लगभग हम 200 दीप लगभग हम जलेने हेबै। ओतऽ मम्मी देखियौ कुछो इशारा करै छै हमरा। ओसरा पर भए गेलै देखबल, तऽ हम देखियौ तुलसी चौरा ले एलियै देखबै लए। कनिया देखियौ दीपमे तेल या बतिहर लगा रहल छै, बहुत ओ काम करलकै तेलमे बतिहर। आ तब मम्मी आ बाबूके देखियौ खेला रहल छै। मम्मियो बहुते साथ देलकै दिवाली दिना। बहुते मम्मी नहि रहतियै तऽ तखन खुमा दिवालीमे बहुत गारो हेतियै। ताहिके बाद देखियौ तऽ बाबू हम दीप लेने छियै, दीप दै छै हमरा प्लेटमे आ कनि एतऽ बाबू देखियौ दीप मिझबैत रहै। हम प्लेटमे लए कऽ जाइ छी, कनि बाँकी छलै ताहिठमा दै लए। जे बाँकीवला छलै से पप्पाके देखू ओतऽ देलियै दोकानमे दै लए। देखै छियै दोकानमे आब हमर पप्पा देतै, देलकै दोकानमे। दोकानमे दए कऽ देखियौ कनि पप्पा ओतऽ तेल हरा गेलै। तऽ देखियौ दोकानमे दए कऽ आब तऽ बहरा आरोमे देलकै। पप्पाके दऽ देलहुँ सब दीप लगबा कऽ। ताहिके बाद देखियौ तऽ मम्मी लेलियै, तऽ आब रंगोली बनेने छलै कनिया हम मिलके। तब देखियौ तऽ स्वस्तिका और एकटा फ्लावर जकाँ बनेने छलियै, ओहिपर दिया तिया लगेलकै। आ बाबू देखियौ चिड़चिड़ी पटक्का फोड़ै खातिर कनंग कनंग करै छै। कनिया देखियौ पैसा गनै छै चढ़बै खातिर आ भंजा ओना पटक्का छोड़बैत रहै। देखियौ बहुते पैसा छै लगभग। तब देखियौ आब पैसा देतै चढ़बै लए आ भंजा एतऽ। हाँ देखियौ जाइ छै ई पैसा ओतऽ राखि देतै। ताहिके बाद देखियौ मम्मी कल चला दै छै आ कनिया जल भरै छै। देखियौ साड़ी तऽ एहन पिन्ह लेने रहै कि ओकरा लड़ल चलल नहि होइत रहै। कि मतलब दिवालीके राति जे छै ने एतेक एते मजा लगल, एते मजा लगल, बहुत मजा लगल कि मतलब खुशी के ठिकाना नहीं छै। देखियो जल लए के पछा पछा आबै छै, आगा हम आगा आगा कैमरा ले खातिर गेलहुँ। हम लगेने छलहुँ धोती कुर्ता, ई गोसाई भेलै। आ एतऽ देखियो लक्ष्मी माताके पूजा करना छलहुँ प्लेटमे राखि कऽ। ताहिठमा देखियो जल राखलकै आ ताहिके बाद पैसा चढ़ेतै, तऽ पैसा जल राखि देलकै। आब देखियो पैसा चढ़ेतै। देखियो नीकसँ पूजा केने छै, हमरो मस्त नीकसँ पूजा केने छी। आब देखियो एतऽ पैसा चढ़ा देलकै। घरमे जते पैसा रहै लगभग खुदरा छोड़िकऽ सब पैसा 500 1000 या दऽ देने छलहुँ। लगभग गोटे लाख रुपैआ छलै, मतलब मेहनतके पैसा सब छलै। आ बहुत नीक। यदि वॉइस ओवर वीडियो नहि बनती तऽ बहुत नीक वीडियो बनती है, बुझलियै कि। तऽ बाबू देखियो गोर लगलकै गोसाईके और सगठे गोर लगलकै। वॉइस ओवर वीडियो बनबैके कारण एकेटा छै कि लगमे अष्टजाम भागवत भए रहल रहै, ताहि खातिर नहि बना पाबलहुँ। बहुत साउंड देखियो तऽ पड़क्का फोड़ै खातिर भंजाके देखियो कनंग कनंग करै छै पूरे। मस्त खुशीमे छै, मस्त खुशीमे 2 पैकेट पटक्का फोड़लकै। देखियो बाबू चिड़चिड़ी देखिते देखिते ओकरा तऽ छक्का लगै छै कि चिड़चिड़ी फोड़ दे। चिड़चिड़ी आइ काल्हि डुप्लीकेट आयल छलै, चिड़चिड़ी ओते खासे नहि ठीक, तऽ ओ बहुत नीकसँ फोड़लकै। देखियौ ने 2 2 2 लगाए कऽ मजा लगलै। मतलब दिवालीके राति बहुत खुशी रहियै। आब देखियो मम्मियो लगबै छै, हमहूँ लगबै छियै, आ कनियो लगाए कऽ देखियो ओकरा बाबूके दै छै। देखियो बहुत मजा लगलै। भंजा बाबू जे छै कैमरा मोबाइल पकड़ने छलै, मोबाइलेसँ किएकि रिकॉर्ड करै छी, तऽ ओ जे कुछ बहुत मजा लगलै, बहुत मजा। तऽ देखियो हम लगबैते छियै, आब देखियो मजा चलि एलै। देखियो बहुत मजा एलै। दोसर आदमी सब दिवालीके राति हमर दुश्मन सब जलै छलै। खुश रहियै, बहुते खुश रहियै, एक्सेस खुश रहियै। हमर हेटर सब तऽ मतलब बहुत जलि गेलै, बहुत जलि गेलै। देखियो भंजा पटक्का देखी अंगनेमे फोड़ि देलकै, अंगनेमे फोड़ि देने रहै पटक्का भड़ाक से। ओ मस्त दियामे लगबैत रहै, फेक दैत रहै कोनो। तऽ भंजाके कनि बजबो करैत रहियै कि जह दिस नहि फेक, आगि लागि जेतै। आब देखियो हम हुक्का पाती गोसाई लग से खेलै फेरै छलियै, हुक्का पाती घर जाइ छलियै आबै छलियै। 5 टा गोसाई घरसँ बाहर निकललहुँ। आ ताहिके बाद एहि हुक्का पातीमे एकटा मंत्र बजै छै, घर दलिदर बाहर जा, बाहर लक्ष्मी घर आबऽ, ई 5 टा बजै छै। आ ताहिके बाद सब घर जाइ छै, देखा दै छै। आ बाहरामे हुक्का पाती खेल कऽ आ मजासँ हुक्का पाती खेल भए जाइ छै। तब आब कोपर तोपर जे गाँथमे रहै छै ने, से सब मने को लए कऽ खेलै छै बाहरा ताहरामे जाकऽ सगठे। देखियौ देखा देलियै। आब ई बाड़ीमे जाकऽ गाड़ि दै छियै एकरा। हुक्का पाती एही लए कऽ पहिने खेलै छियै हमरो आरके, ताहिके बाद दोसर चीज कोनो यूज करै छी। देखियौ गायके डर होइत रहै, सगठे दीपे दीप दीपे दीप से बड़ा नीक लगैत रहै। देखै छियै अन्हार लगैत आयत। देखियौ मजा से हुक्का पाती देखियौ मस्त खुशीमे रहियै, इतना खुशीमे रहियै कि गपे छोड़ि दियौ। कथी लए कि अपन घरमे खुशी रहबै ने तऽ संसार चलत, ताहि खातिर बहुत खुशी रहियै हम, बहुत खुशी रहियै। देखियौ मस्तसँ डांस करलियै, ई मिझा गेलै तऽ एकरा हम फेर लगेलियै। देखियौ एकटा दियामे लगले रहै छलै, कनि कनि एकरा फेर लगेल, देखियौ लगेलियै, एकरा कनिक लूज करि देलियै। देखियौ लूज करि देलियै। आब देखियौ मस्त मस्तसँ पकड़लकै, एते मजा लगलै, एते मजा लगलै खेलैत कला। देखियौ ने बाबूके पकड़ि कऽ लाबब, छोटका बच्चाके ओकरो पकड़ि कऽ खेला दए, पप्पा आयत तते हल्ला करैत रहियै, डांस करैत रहियै खेलैत खेलैत कि गपे छोड़ि दियौ, बहुत मजा लगल। आब एतऽ देखियौ बाबू छै पप्पाके हाथमे, पप्पा आबऽ तऽ देखियौ बाबूके पकड़ा कऽ ओकरा पाती सटर करा देबै। देखियौ कनि लूज करा देने छै। देखियौ तऽ देखियै कते खुश छै बाबू। आब देखियौ ओकरा हम फुलबाड़ीमे एकरा गाड़ि देलहुँ, राखि देलहुँ। आब कनिया देखियौ दीप लए कऽ आओर से जाइ छै दीप जलबै लए। बहुते दीप जरेने छलियै बहुते, तबो देखियौ कनिया जाइ छै आब दोकानके गाड़ीमे फेरसँ आओर तऽ जलबै लए। खूब दीप जलेलकै। भंजा पछा पछा छै, कथी लए कि भंजा हमर कनियाके बड़ा प्यारा छै, जे जे कहतो से करि देतो तुरते के तुरते, बड़ा प्यारा। आब देखियौ दोकानके गाड़ीमे दीप देखियौ फेरसँ जरेलकै, दीप जरायल छलै। तब लगभग ओहि दिना हमरा घरमे 200 दीप जलल हेतै, 200 दीपमे मजा लागि गेलै। तऽ देखियौ हँ जरा देलकै। जरा देलकै। आब तऽ आब भंजा ओने पटक्का लगबै छै, फेकै छै, भंजा लगबै छै, पटक्का फेकै छै। दीप जरबल देखियौ भए गेलै। हमर कनियाँके लबका साड़ीमे देख कऽ देखियौ तऽ केहन लगै छै। आब देखियौ एतऽ भंजा हुक्का पाती बाँसके कोपरमे शुरू करलक। ओतऽ कनियाँ देखियौ झाड़ीमे सँ ओनऽसँ आओर दीप जला कऽ एलै। पीपर गाछ आर तरमे सगठे रोड तोडमे सगठे देने छलै दीप, बुझलियै की। आब देखियौ भंजा तऽ कहै छै लगऽ दियौ, देखियौ मस्तसँ देखियौ। तऽ आब हम खेलै छी हुक्का पाती। देखियौ धोतियो एक आध पकड़ने छी। जब जब मतलब हमर संस्कार हमरा जतऽ देखबैवला रहै छै कि हँ हमर संस्कार हमर अथी पाछाँ भेल जाइ छै, ततऽ हम अपन धोती कुर्ता लगाए कऽ देखेबो। आब कनियाँ देखियौ जिद करि कऽ देखियौ हुक्का पाती लेलकै। देखियौ आब हम मोबाइल पकड़बै। देखियौ देखियौ मस्तसँ हमर कनियो हुक्का पाती खेललक, लोकसभ देखै तऽ बहुत अथी आरो करै। देखियौ हुनका पर खुशी, हमरो खुशी चाही बस मात्र। आब देखियौ बाबू बौआके लए कऽ कनिया हुनका पाती खेललकै, जाहिसँ बौओ खुश। देखियौ कनि झड़ि गेलै, देखियौ झड़ि गेलै तऽ हम जाकऽ सरिया देलियै, हम तऽ जाकऽ सरिया देलियै। बादमे एखन नहि छै। देखियौ ओहि दऽ कऽ जाइ छै एकटा हमर साथी गेलै, देखियौ नजदीकेके छलै, बहुत नीक छै। तर वेटनरी डॉक्टर छै, गाय पशुके मतलब जतेक छै ने जानवर आरोके ओहि सबके डॉक्टर छै, बहुत नीक छै। देखियौ एकरा हम आ ओ खसा देलकै, एकरा हम उठा कऽ आब एकरा सीधा करतियै। देखियौ ओतऽ गेलियै, हम सीधा करलियै। ताहिके बाद मम्मीके देलियै। देखियौ मम्मी आब देखियौ मम्मियो खेल देलकै। मम्मियोके मतलब सोचऽ पड़लै कि हमर बेटा हमर कनियाँ हमर बौआ मतलब खुश छै कहि कऽ। बहुत मजा लेलहुँ, बहुत एक्सेस मजा लेलहुँ। ई जे वॉइस ओवर वीडियो नहि रहतियै ने तऽ कॉपीराइटके मात्र डर नहि रहतियै, तब देखतियै कि मजा कते छै। तबो देखियौ तऽ कनियाँ बारम्बार लए लए कऽ देखियौ खेलै छै, बहुत मजा लगल। ई हमरोके दिवालीके राति बहुत मजा लेलहुँ। जते हमरोके चाही। देखियौ ओकरा कपारपर साड़ी ताड़ी सब खसि पड़ैत रहै तबो नहि छोड़ैत रहै। ताहिके बाद एतऽ बौआके लए कऽ देख खेलते छै। आब हम पकड़लहुँ तऽ आब भनसाके देलियै मोबाइल पकड़ै लए। देखियौ देखियौ जाइ छै कोइ, हम लए कऽ देखू ठीक छै। खेलू भनसाके ओहिके ओहिमे कहलहुँ पटक्का भनसा फेकैत रहै, भनसा पटक्का एहिमे खेलैत खेलैत फोड़ि दैत रहै। देखियौ तऽ मम्मी कनियाँ आरो आब अङ्गना दिसन जाय लगलै, हम भनसामे पटक्का फोड़लहुँ। ताहिके बाद दोकानके गाड़ीमे हम फेरसँ ओकरा सरिया कऽ फेरसँ ओकरा आगि लगाए कऽ मस्तसँ डांस करलहुँ, गीत गाबलहुँ मस्तसँ। कनियो फेर घुरि गेल। ताहिके बाद हमरा देख कऽ कि डांस ई फेर करऽ लगलै। ताहिके बाद अङ्गना चलि एलहुँ। लास्ट ई ब्लॉग एखन लास्टे लास्टमे छै हमरोके। एतऽ जे आबि एलियै कि लास्टोमे कि आबि कऽ बाजि देबै से नहि भेलै। बौआके देखियौ माया करि देलकै, ओकर मम्मियोके माया करि देलकै। बौआ खुश, हमरो सब गोटे खुश छै। देख लियौ आब।